नचू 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 और नचू। ओके नमस्ते प्रणाम, अहाँ सब गोटा के सब केहन छी? आशा करै छी कि अहाँ सब गोटा बढ़िया हेबै। दोस्त आइ हमरा आरके आरो घुमै फिरै लए अजीब ठेना की बुझलियै, हमर फिलहाल मोबाइल खराब भऽ गेल की बुझलियै, इएह दुआरे मतलब जे टाइम पास नहि रहए ताहि दुआरे आबऽ पड़ै छै की बुझलियै, बोरिंग बुझाइ, एक तऽ तबियतो खराब यऽ की बुझलियै, ताहि दुआरे आबऽ पड़लै की बुझलियै। बहुत ज्यादा मतलब पता नहि की भेल, जबकि हम मतलब डिस्प्ले आर जब फूटै हइ ताहिके बाद खराब होइ हइ डिस्प्ले यऽ, जबकि हमर फुटलो नहि रहए ताहिके बादो खराब भऽ गेल, पता नहि की भेल यार मोबाइलमे, किछु समझेमे नहि आबि रहल यऽ बुझलियै। अहाँके एकर मोबाइलके बारेमे की राय यऽ? पता नहि दोस्त की भेल नहि भेल, मतलब अचानक से भेल, आब हमरो नहि पता यऽ की भेल नहि भेल, मतलब भरि रातिमे लगैए मोबाइले एकरा छोड़ि कऽ चलि गेल, नहि अच्छा बुझायल तऽ। कब हो गया ये, कब हुआ, कब? छन से जो टूटा कोई सपना, जग सुना सुना लागे, जग सुना सुना लागे। वो तो फिलहाल में हम नहीं कह सके छी दोस्त। दोस्त ई भेल ट्रैक्टर के पोता। पकड़ लिया सालो, पकड़। हेलो गाइस, कही हेलो गाइस। हेलो हेलो, कैसे हैं आप सभी? बाबा बाबा से कुछ कही ना। बाबा कैसे हैं? दादी ठीक है? चला जा बहुत ठीक है। तो अगर दादी ठीक है, दादी के बारे में कुछ कही ना। दादी के बारे में, दादी आपके बारे में रो रहे हैं। अच्छा, कल भी आए थे मेरे द्वार पे, बोले बाबा एक बार। और दादी कतऽ के चले? हां, खुटौना तरफ का था। दादी के ना मन तो होता था हम ही पटिया ले, लेकिन दादी का दादी है, दादी दादी के बारे में जवान थी पूरा, मतलब जवान पोता सब रहला पर खतरा छै ना। ऐसा होती है कोटी करा गेल पूरा दोस्त, कोटी। अरे पता से क्वालिटी तो और मस्त आवे छै यार, सही तरीका दोस्त मेहनत कर रहल अभी दै छै काफी ज्यादा मेहनत, गलत नहि सोचा, पसीना छोड़ै छै तऽ और कामो में छोड़ै छै। की हाथ दोस्त देखियौ ई कथी छी, अहाँ सब चिन्है छी कि नहि? के एकरा तऽ चिन्ह जेबै, ई इमली छियै ना। ई केहन लगै छै कनि बता दो। किन्नर जकाँ। अगर एगो फोटो देखलिए मतलब दोस्त ई किन्नर छी। हम अपन खेत देखै छी, हमरा बहुते खेत यऽ बुझलियै, सपनामे आबैए, लेकिन कोइ बात देखियौ ओना हमही करै छी तखन हमरे यऽ। अहाँके एगो ब्लॉगमे देखने छलियै, देखियौ हरियाली कते बढ़िआँ छै, देखै छियै। इसकुलके बारेमे ज्यादा किछु नहि बजब, कियाकि इसकुल नीक रहै छै तबे बजल जाइ छै। हट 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 हट। बस देखियौ ई हमरा गाँवके खेती भेल, जेकि बरसा तऽ भइए नहि रहल छै। कि बरसा किया नहि भऽ रहल छै? नजर लगा देलक, कोइ नजर लगा देलक। बुझले है आइ काल्हिके लड़का सबके बारेमे की कहब, बरसा इएह दुआरे नहि होइए, अतनी टा छोड़ा यऽ आ देखै छियै केना केना करै। छोड़ा की बाबा? बाबा बोल, बाबा बोल, बाबा बाबा के छोड़ा छोड़ा कहैया। अब ये देखलियै ना अहाँ सब की करबै, गद्दारी भए रहल यऽ, गद्दारी कऽ रहल यऽ, गद्दारी भए रहल यऽ। हमरो आरके स्कूलमे मन होइए नाम लिखबैके, लेकिन लिखा नहि रहल यऽ, पता नहि किया ना भऽ रहल यऽ हमरा साथे। देखिए स्कूलमे नाम लिखा सकै छियै, लेकिन विद्यार्थीमे नहि, मास्टरी में ले। क्या कि हमरा एगो पसंद आयल कहै छै सर हमरा एगो पसंद आयल यऽ। हमरा पता यऽ लेकिन नहि कहब, कियाकि ब्लॉग शायद देखे जायत गड़बड़ा जायत। पता तो चल गया बे, अपना ससुराल के 10 लाख रुपया दियो रे धर्मा, तोर दादी के ससुराल के छियो ना? अरे दादा के ससुराल, दादी के नहीं हर, दादी के नहीं हर, माने ओकरे साली, दादा का साली। देखियो यहाँ छै school, S M K global school, S M K global school, हमरा गांव का आन बान शान रान मान। बस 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 जान यार, जान के छोड़े देलियै, जान चुप तो आगे शोर कनि कम मन छै। ए स्कूल के जे प्रिंसिपल छै शैलेश सर, ओकरा बारे में की कहै लए चाहै छै? स्कूल के प्रिंसिपल बहुत ही सुंदर अछि, ओ अखन 10+2 में पढ़बै अछि, ओ अपना खुद स्ट्रगल करिके, बड़का स्ट्रगल करिके, मेहनत करिके, मेहनत करिके आ ताहिके बाद स्कूल खोललक। हमरा आरके गाँवके बहुत बच्चाके शिक्षा दैए स्कूलमे, अहूँ आर एहि स्कूलमे आबिके एडमिशन लिअ। स्कूलके नाम कहि दियौ। स्कूलके नाम छी एस एम के ग्लोबल स्कूल, जेकर डायरेक्टर छी श्याम कुमार पांडे जी, ओकरा कहिए सब। बस एतेक कहब स्कूल के बारे में। अहूँ आबि के एक बेर श्याम जी से मिलू, एडमिशन लिअ। दोस्त स्कूल के प्रमोशन कए देलक। डायरेक्टर से अनुरोध यऽ कि स्कूल के डायरेक्टर से जे किछु एकरा दऽ देल जाय दानमे। इएह छै स्कूल। हट रहेगा सब। देखने चौक पर विश्वकर्मा जी के मंदिर बनि रहल यऽ, जेकि 6 महीना पहले से बनैत स्टार्ट भेल छलै, लेकिन काम रुकि गेल छलै कियाकि पैसामे दिक्कत भऽ गेल छलै। एहि बीचमे फेर सुनै छी जे काम चालू हैत चंदा लऽ कऽ, पता नहि की हेतै। इलेक्शन के कारण कनि अहाँ आर मदद करियौ, जते नेताजी आर छियै अहाँ आर मदद करियौ। देखिए ई जे छै ने पूरा लुक पर अछि, ई जतेक देखा रहल यऽ ओहिसँ ज्यादा नीचा धँसल यऽ, ताहि दुआरे नहि तऽ नीचा अगर रहितै नॉर्मल जगह से तऽ मंदिर आधा ज्यादा बनि गेल रहितै। नीचा बेसे बनैमे बढ़िआँ बहुते लागि गेलै, नीचा बेसे बनैमे एगो घरके मुताबिक लागि गेलै। हमरा एरोप्लेन पर सवार लागलो, लेकिन इंजन ट्रैक्टर के हम लगा देने छी इंजन में। हमरा जगह नहीं दैया। देखिए एगो सवारी पीछे में बैठल यऽ। हेलो हेलो दोस्तों, जय हिंद दोस्तों। एरोप्लेन क्रैश हो गया। दोस्त हम गलत जगह घुसि रहल छियौ। दोस्त ई के बगल हो पे प्लेन क्रैश भए गेल। अभी चलू पायलट। दोस्त चोट लगी जेता। कतऽ लगता? ए यार ढार में चोट लगी जेता। ढार में, ढार में एहि पर चढ़ि सकै छी? चल यार, हे स्कूल पर चल, स्कूल चल। दोस्त मिलै छी कॉलेज पर जाकऽ, गाँव के कॉलेज पर। थंबनेल बना रहल छलहुँ बाबा पोता के, बाबा पोता के बना रहल छी। एकदम लाइक सब्सक्राइब करि लए कहि दियौ पोताजी, किछु तऽ कहियौ। लाइक बोलिए बोलिए, लाइक सब्सक्राइब के लेल। अच्छे हैं, अच्छे हैं, हम आशा करते हैं आप सब अच्छे होंगे। जय हिंद दोस्तों। यस। हिंदी नहीं चलता यहाँ पर। अरे सब रुक जिंदगी ने मोड़ ले ऐसा, हमने सोचा नहीं था कभी ऐसा। ई बतबै लए चाहै छी कि हमरो गाँवमे राइडर सब भथेर छै। अहाँ सब साइकिल राइडिंग, साइकिल राइडर देखै छी। देखियौ एगो लड़का हेबे आबि रहल यऽ। ये देखियौ ए तोरी दोस्त के, एक बार नजदीक में, एक बार नजदीक में उठा तो उठाल जा। ये देखियौ तोरी दोस्त के, दोस्त एगो राइडर हेबे आबि। देखियौ आबि रहल यऽ पार्टी सब, जहाँ लगै छै प्यारमे घुंघरू बान्हल छै, ज्यादा दूर यऽ ताहि चेहरा फ्रेश देखैए। दै छियै और ज्यादा जूम करब तऽ आओर नहि देखायत। देखिए देखिए लगै छै हीरो जेना छी। एक एक झापड़ के जाके सेव के मन करिए। देखिए कृष्णा कुछ कहि रहल है, एक एक झापड़ के लगलै ने सब हीरो ज्ञान बाटे घुसरि जेतै। देखिए तो आगू ओते जे मुस्कान दै छी, हीरो छी की? हैं हीरो छी। ले ओके अजीत जिम घिचैया, 2-3 आदमी यऽ तबो घिच लिअ। एक सप्ताह के जिम शायद लगे एके दिन में कर लेत। देख रहल छै ना, बॉडी देखै छियै ना, देखै छियै ना, 2-3 दिन के बॉडी बन जात। ओके I हमरा फ्री फायर खेले में काफी दिक्कत आ, हाथ दर्द करते। ओके एक दिन नहीं खेलब की हाथ अभी राकेश कर रही और या ई पोज लियो करिए तो करियो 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 न करियो ना। देखियो दोस्त दोस्त घूमते रहेगा। करियो तो आप करियो तो देखियो क्या बेर घूमे अहाँ कनी देखियो दोस्त पूरा फ्री छै ना। रुक जा हम देखै छी। एलेन एलेन दोस्त डर काफी ज्यादा। ओके एहि पर तऽ मैम झुमैत रहै छै, घुमैत रहै छै। हम देखै छी के ज्यादा पर घुमि सकैया, कियाकि ओते हार्ड या। चल चलो घुमि रहल ये तीनों आदमी के लिए के कते देर तक घुमैया दोस्त देखै छी। ओके ओके दोस्त हम गिर गेलौ अखन तक। अमित अमित घुमते या। ओके चलो सेकेंड राउंड। ठीक है ठीक है। अमित रुक गेल एबे एबे राकेश तक घूमते रहे। जीतिए घूम रहा नया योगा नया योगा ओके। तीनों आदमी घूमे देख रहल छै, लिखा दे ने कते कते एलै, 4 गो अंक हेतै। अखन तऽ फिलहाल में अमिते स्पीड में नचैया। ओके राकेशो नच, राकेशो नच रहल ये अच्छा खासा। नचो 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 और नचो। राकेश बैठे गाल दोस्त। वीडियो काफ़ी बड़ा भऽ गेल। अहाँ सबके आशा करै छी जे बढ़िआँ लगल हैत। बढ़िआँ लगल हैत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब कऽ देबै। हम अहाँके किछु देर करब जिम और तब गाम पर जायब। बढ़िआँ लगल हैत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब कऽ देबै। जल्दी मिलै छी नया वीडियोमे, तब तक लेल